घर वाला मरि गेलो तैयो बुझिए कि बेटा पुतोह मरि गेलो। जो लऽ जो चप्पल, चल जो सीधे नजर के सामने से, फेर एने उलट। देखै छी, देखै छी, तोड़ देबो टांग आ ऊपर से बजार देबो हाथ पर अखनी। एगो गोर लगे जाम नहीं मार गो। गोर लागै छै गो। हाँ? गे, ओन्ना नहि तू, ओन्ना नहि तू छी सुधरै वाली, ओन्ना नहि। हाँ। देह जाते छी एकरा सुता के। हाँ, मालिश करै तऽ करुआ छियै। तेल लऽ के आ ने, सेहो कने लहसुन पका के बढ़िया जकाँ टघरा दै छियै की। तऽ थाकि गेलियै करैत करैत। डर भर नहि होइ हो। करही। गै बुढ़िया, डर भर नहि होइ, डर भर नहि होइ, डर भर नहि होइ हो, डर भर नहि होइ हो। आँय? डर भर नहि होइ बुढ़िया के। हेतै केना? डर भर नहि होइ हो। नहीं, डर डर होइ हो। बढ़िआँ जा। डर होइ हो। गट्टा तोड़ि देतौ, गट्टा तू खाय लेतौ, खाय देतियौ, तोड़ि देतियौ हाथ के, सीधे तोड़ि देबो हाथ के। बाप रे बाप, एते मारि। थेथर भऽ गेलै थेथर। कहे हेहर हेहर केना रहै छी? तऽ लात जूता खाइ छी, मजाइत से रहै छी। ई लात जूता खाइ है तैयो नहि ई बात मानै है। ओतबे नहि, ओकरा कनैत कनैत देखै छियै आँखि के लोर सुखि गेलै, मुँहक आवाज बकार से हरण भऽ गेलै। बौक बता भऽ गेलै, कंठ में अथी निक। घर में तो कथी कर छै? घर में कथी? निकल, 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 निकल घर से बाहर। घर से बाहर निकल। मारू ने। निकल घर से बाहर। बाप रे, खप्पा कोने, खप्पा, खप्पा कोने छै, खप्पा खप्पा के तरह खाय लेबो। निकल। एगो मर गेली एगो बाबू एगो ने। मरली ही कहाँ? मरली ही कहाँ? जहिया सार बुढ़वा मरलो तहिये तो ओकरे साथे चचरी पर चल जैता ना। मरली ही कहाँ? अपना चल गेलै, हमरा कोन काज? उहे चचरी पर तू सुत रहते, उहे खदा में जाके जड़ एहि जैते। दुआरे चलि गेलै दुनियासँ कियाकि ओ धर्मात्मा छलै, नीक कर्म केने छलै, ताहि दुआरे हमरा दुनू प्राणीके हाथेसँ गंजन खाइसँ बचि गेलै, ओकर हमरा पट्टी कपार चलि अलगल गेलै। जाइए गो। लेकिन तू तू ओना नहि छी जाय वाली, कियाकि तोरा तऽ कुछ बाकी छौ और कुछ भेलौ हन, समझ गेली ना? तू तू जाय के छी, जाय के छी, ये तऽ कतौ मर जो, ना तऽ निकल अंगना से, निकल निकल। चल चल, उठ उठ, निकल। भाग अंगना से। निकल। जब देखा था घर घुस के ढूढ़ ढूढ़ के खाए पड़ता, ढूढ़ ढूढ़ के खाए पड़ता। हाँ, खाली तोरा ई पेटे भऽ गेलै, मजाल, एकटा पेटे तोरा ई भऽ गेलै। मजाल। आर कुछो नहि, काम धंधा सुझेबे नहि करै। फेंक देबै हम, उगरतै तऽ कुत्ता के खिया देबै। लेकिन तोरा नहि देबै, समझ गेली? निकल, निकल बाहर। निकल। निकल। नुआ लेबै तहन जेबै। कुछो नहि मिलतो, जो एकटा नुआ पहिर के जो धरे, भाग भाग यहाँ से। धरे छी खरीद के जे नुआ लै छी। और देखिए, भीख दुख मांग के नुआ पहिरिया, कतो नुआ ले चौका जाबे। बर्तन करिहा अगना घर सबमे अपन खइहा आ पहिरिहा। बाप रे बाप, हम बुझू तऽ आब थाकि गेली एकरा हम दासा करैत करैत, लेकिन ई नहि थाकै छै तऽ मारि लागै छै। केना थकतै केना? हम तऽ कहै छियौ, कहूँ जहर आनि के कहियो खिया दही, नहि तऽ पिया दही, हेबे मरि जेतै। करतै। हम तऽ ओहो छोड़ि दै छियै एहि दुआरे कि जे एगो टहल टपौरा कऽ दै छै। खाना ताहि भेलौ? दुआरे। चलू ने, खा लिअ ने, आउ। टोला पर बहुत दिन गेला भऽ गेलै, कनि देखै छियै कि केना भेलै नहि भेलै से। अहीं ओतऽ जाइ छलियै? हमरा ओतऽ? हँ। की काम से कहथिन? एक बाटी तरकारी मांगे नहि जाइ छलियै? तऽ की कहथिन से कहथिन आ ने। चाहे तरकारी ना के। ना, आ एक खुरचन आ एक करछुल नून नाबऽ नहि जाइ छलियै? जा तऽ ई हमरा कोनो बात जतबा छी भेलै? ओतबे में हम खुश छी। तऽ समाज में रहि कऽ लोक से लोक मांगे नहि छै, केहन बात कहै छथिन? की कहऽ चाहै छथिन, कहथुन ने। एगो बात कहू, घर वाला जे मरल आ तऽ जे पाई अहाँ लेलियै? हाँ। आँय, हम कोनो अहाँके सूद ब्याज पर देने रही? अरे दोसर जगह हम देने रहिती तऽ हमरा सूद ब्याज भऽ झाकी भेल सुनऽ रहे। पहिले, दिक्कत दुनिया में सबके होइ छै, मजबूरी सबके होइ छै, मजबूरी समझथुन। हमरा नहि, पाँच पाँच साल, पाँच पाँच साल पैसा चलै छै, पैसा पाँचे दिन। पैसा पाँचे दिन, हम मानलियै, पाँचे दिन सही में पैसा चलै पाँच छै। साल नी। लेकिन हमरा नहि छै तऽ हमरा आइ एना बात कथा कहै छथिन आ सुनै छियै हम। हमरा रहतियै तऽ हम लऽ कऽ दऽ देतियै। न, अपन काम तऽ सब किछु करै छी कोन अहाँ। काज करै अपन काम छियै? तऽ सब किछु करै छी। हमरा खेत में खाद नहि छिटायल है, लेकिन अहाँके 10 कठवा में खेत, खेत में खाद देखै छिटाइया। कहलखिन हाँ? दस कठवा हमरा न, हमरा आँख छी जे हमर तऽ खेत में रोपे हमरा आँख नहि छी। हम किछु नहि जानै छी, हमर पाइ दी। हमरा हैत, हम 10 दिन हमर पाइ दी आ ना जहिया देने छी तहिया से अखन तक के जहिया दे पाइ तहिया तक हम सूद ब्याज सूद जोड़ब। हम नहि देब, सूद पर नहि ले। सूद नहि देब तऽ दूरा पर से बाछी गाय खोल के लाय से बुझि राखू, बुझली? जबरदस्ती ककरो पाइ लेके बैठ जबरदस्ती। के पाइ आँय? लेने छी तऽ दे, बेईमानी नहि ने खेले। बेईमानी नहि खेले छी, एगो परिदार छ जे बेईमानी खा लेता। पटीदार। भीख मांगनी कही के गे, भीख मांग मांग के कहै छी जे गुजारा करै छी। नहि कहै छी। के तोरे टूटलो टूटता, तोरे भतार मरि गेल छौ मरतौ, तोरे भीख मांगै छौ, तो तोरे मांगैत फिरी हे, बुझले? हमरा देखै छै। गे भर भर सिंदूर केले छियै भर तोरा के बेटा खेलबै छियै भर ग भर ग जेहने अंगना तेहने घर जेहने ने तेहने फल तेहने फल पाइ नहि भेटलै 15 दिन के अंदर तऽ भथियान सँ सामा सब छियै आइ तऽ गाजा में निकलल छियै आइ तऽ गाजा में निकलल छियै टांग धरना पपीता के चलि दो तोरा की बुझाओ दऽ दो की भेलो गे की कहब? केना के ओहि घर दुआरमे रहबै देखते अखनी तऽ कते फेरो ओकरा लोगे लग खड़ा भेल छै ककरो लोग लग नहि खड़ा हुअ दै छै नहि हमरा घर जाय दै छै नहि कुछो छुबऽ दै छै के पुतहु बेटा नहि खा दै छै नहि लिअ दै छै कुछो छुबै छै घरसँ निकालि देलक नओ टा नहि लिअ देलकै मारै छ 10 दिनसँ स्नान नहि केने छी पुतोहो मारै छ हँ ए गे, मगला तऽ हमरा एक दिन भेटल छलै पुछलियै बौआ रे माय ठीक छौ तऽ हँ बड़ चिकन छै अखनी बर एलियै हमरे ताकैत हेतै जे कोना गेल हरदम हमरे सी I D मे रहै छै ककरो लग किछो बाजऽ नहि दै छै आब कते बर्दाश्त करबै केना रहबै ओहि घरमे हम केना रहबै ओकरा आरू दर अच्छा नहि नहि कान नहि कान नहि आ अच्छा सुन ना आ रातिओ नहि खेलियै नहि दिन खेलियै नहि काल्हि खेलियै बाजो नहि सकै छी अच्छा अखन तऽ हम जरूरी काजसँ जा रहल छी हम ओम्हरसँ घुमै छी ने तऽ हम गाममे जे छै ने हँ, हम एहि बातके किछु लोक लग राखबै बुझलही गोर लगै छी कहुना कऽ हमर व्यवस्था अरे लगा तू हमरा गोर कथी ला लगै छै हमरा गोर तो नहि लाग नहि नहि कान हमरा गोर लगै छी बाप रे बाप। सुन ना उठ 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 ना उठ ना तो नहीं कान ना अगे सुन ना तू नहीं कान ना तोरा तऽ हम भौजी कहै छियौ ना आँय तू हमर भौजी हेबी ना आँय जाबे तक अपने जिंदा छलखिन सब दिन हमरासँ मिलै छलखिन रहए आँय नहि कान नहि कान हम एखन जरूरी काजसँ जा रहल छी हम ओम्हरसँ अबै छी ने तऽ हम अबै छियौ तोरा एहिठाम एते ओकरा दुनू के सिंग बढ़ि गेलियै तोरा मारतौ गै तोरे अर्जल सबटा छौ तोरे घरसँ निकालतौ कोनो देखैत हेतै फेरो मारतै अच्छा जो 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 हम ओम्हरसँ अबै छी जो एहनो कहीं भेल एहन ए रुक रुक भने तू मिल गेला रास्ते में की भेलो तोरे ओतऽ हम छटपटायल जाइ छलियै कथी ले घंटी काका हमरा मिलल हाँ उ कहै छलै तू आ तू अपन तो तोहर बहू जे है मिल करके जे अपना माय के मारै छी से गलत बात है ना तोहर माय ओकरा कनि कनि के कहै छलै अच्छा तू जाइ छी देखे ले देखे ला नु घंटी बुढ़वा कहलकै उ सही ने कहै छै तऽ घंटी बुढ़वा तऽ सार के बेटा अपने दोगला है बुढ़वा अरे बुढ़वा दोगला ने तोहर माय कनि कनि के कहै छलै हाँ की कहै छलै जे मारे है बेटा पुतोह हाँ तऽ आओर की हाँ तऽ मारबे करै छै तऽ कथी ई गलत बात है ना ई किया गाँव गलत समाज में बात है? गंदा कर रहल छी ने किया गलत बात अगर मैं गलती करते तऽ मारबै ने कथी दिन रात गलती? खाली खाय खाय ला हल्ला करते तऽ मारबै ने ए तऽ खिएबही ने ओ कते पैस बोल के केलको बड़ा से तऽ पता होते ओकरे आ तू एना करबी तू हमरा नहीं सिखा पहले अपन घर के टेटर निहार गन हमरा घर में अपना देखी। घर में की होय नहीं होय अरे हमरा घर में कहियो मारपीट देखली हन? मारपीट बाबू के मारे हो जे नहीं देखै छी बाबू के भजाई मारे हो बहु मारे हो खपरी लऽ के पीटे हो बाबू के तऽ बड़ नीक आ हम मारे छै तऽ बड़ खराब तें हमरा ई दोसर के मालूम दूसरे है से कुछ एना पहिले- नहीं करी दोसर के दूसरे से पहले पर आय ना में अपन मुंह देख ले तकर बाद दोसर के दूसरे बुझली ने तोरा तो समझनाइए बेकार, हमर तू घर ककरो के बात मैटर मानबे है नहीं ओकर करै जे छी। मन करे के से करबे तू जो अपन काम एते जबरदस्ती छै की अंगुली बाबू कहाँ जा रहल छी अरे कतऽ जेबै भैया से कहथुन पहिले हम जाइ छलियै कनि टोला पर लोकसभ कहलकै कि कनिआ सब जे नहि आबै छथिन कते दिनसँ हम कतऽ जेबै नलियाके पाइ लेने छियै सहीमे पाइ छै ओकर जे छै से बेमानी नहि करबै कर्जा लेने रहियै हँ कर्जा पैसा ई नहि खतम भेल रहथिन आ ताहीमे देखथुन दिन ककर केहन होइ छै से केओ नहि जानै छै हमहूँ नहि जानैत रहियै जे हम एहन भऽ जेबै आँय आ से हमरा मरल घरवलाके उकटि पुकटि कऽ हमरा हाथमे देलकै हन कहाँ से मरि गेलौ कहिया आ पाइ देलियौ लऽ कऽ देखी हमरा सिन्दूर फाड़ा या केहन कोरामे बेटा अछि हमरा नहि अछि बेटा जे ओ हमरा शान देखबै छै पाइ रखने छै एकर मतलब कि ओ लड़तै हमरासँ नहि लड़बाक तऽ नहि चाही बेसी दिन भऽ गेलै पाइके हँ बेसी दिन भऽ गेलै तऽ दऽ जे देबै कहै छै तू अपना खेतमे खाद छीट लेला हमरा खेतमे नहि छिटेला हमर कतहु रोपनियो टोपनियो भेलै हन देखै छथिन पैसा चलतै तऽ हम किछु नहि करै छियै जे कतऽसँ हम आनियै आँय एकर पाइ कहलियै जे कोनो अथी व्यवस्था कऽ कऽ एकर पैसा लऽ कऽ दऽ देबै लेकिन नहि होइ छै तऽ की करियै हम नहि हुनका समय लऽ लिअ आ कोनो व्यवस्था कऽ हुनका दऽ दियौ कहलियै बुझलियै हन। आ झगड़ा झाँटी नहि करू कहलियै हन जे हम थोड़ी झगड़ा करै छी कि झगड़ा ओ करै छै से पहिले कह आब लेने छियै कर तऽ कनि बर्दाश्त कऽ के चलू आ लेकिन दैये टा दियौ हुनका आब बुझलियै एहन कोन छै जकर पाइ लेने छियै देखथुन काज छै बुझलखिन ठीक छै, जाउ। जाउ की कनिया हँ के कहै छथिन मंगला कतऽ छ केनो गेल हेथिन अखन नहि छथिन अंगनामे कोनो काम आ साउस कतऽ छ बूढ़ी सासु हमर अखनी तऽ नहेलखिन खेलखिन हन केनो गेल हेथिन नहि पता अच्छा अच्छा नहेलकै खेलकै हँ खा कऽ निकलल हँ खा भरि पेट दै छह खाय लए केना बाजै छथिन मर भरि पेट नहि नहि हम खाय लए दै सएह छै, आधा पेट पुछलियै हँ खाय जे लए दै सेवा छै। बर्दाश्त करै छहक साउस हमर छी तऽ हम नहि सेवा करबै तऽ गाँवके लोक एतै सेवा करै अच्छा अच्छा कथीसँ लाठीसँ डण्टासँ चुत्तासँ जूतासँ चप्पलसँ थप्पड़सँ मुक्कासँ लातसँ गारिसँ बातसँ कथीसँ सेवा करै छहक ई कथी बाजै छथिन आँय जे करै छहक सएह बजै छियह अच्छा आँय तऽ यानी कि आब अपना घर के पंचायती छोड़ कऽ चलखिन हँ, ई हमरा घर के पंचायती करै लए आँय हम के छियै से तोरा बुझल छह के छथिन आँय के छथिन ई? इंसान छथिन मनुख इंसान छथिन मर्दाना छियै छथिन और कथी छथिन आँय तोहर ससुर आ हम बचपन के संगी छलियै बुझलक ने आ तोरा ससुर के बियाहो हमही करेने छलियै आ एहि मंगला के बियाह हमही करेने छियै तऽ ससुर के दोस्त छथिन आ चाहे रिश्तेदारी छथिन तऽ हम कथी करियन हिनकर आरती उतारियन आँ भला आदमी के हे काम छै तऽ ने तोर बुढ़िया केना पहिले दशा मतलब चलि करबह जैथिन ओकरे ओतऽ से। अर्जल आ ओकरा खाय लए नहि देबहक बात कहबह गारि कहबह आ घिसिया घिसिया कऽ मारबहक ई देखलखिन हन आँय? मारैत ई देखलखिन हन मारैत अच्छा। जे चपरासल बात बजैत तऽ लेलखिन हन पूरा गाम में जे ढिंढोरा पिटल छ सब झूठे बजै छै नहीं आँय? नहीं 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 डिबिया के जब रोशनी बरै छै ने तऽ ओकरा सौंसे दुनिया देखाइ छै हाँ। ओकर अपन गैन अन्हार रहै छै ने से नहि देखाइ छै तऽ वएह ई यानी छथिन तू अपना जे- घर के कहानी यानी नहि तू देखाइ किछु छै। नहि करै छह। हमरा घर के एलखिन आँय? बिहारै लए ए, हम लाज करै शरम छियौ। घोरि कऽ पी गेला आँय? और के घर में पुतहु नहि छै तऽ हिनका बेसी लाज होइ छनि तऽ उठेने जेथिन आ ई अपने पुतहु के कहथिन जे तेल लऽ कऽ मालिश कऽ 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 ओकरा आ खुआ परसि परसि कऽ खिया कऽ रखतनि एक चुपचाप रत्ती चलि जेथिन टाइट हमरा कऽ घर। देबह ने एक रत्ती टाइट कऽ देबह हँ तऽ ओकरा सम्पैत पर जे सबटा जे छहर महर करै छै अच्छा। सबटा गोल भऽ जेतऽ ई पट्टी हमरा नहि आ कने पढ़ाइ हमरा मांगला मिले ने पट्टी हमरा ऐं? नहि पढ़ाइ ओकरा छै, तऽ जाति चप्पल जाति खोलि कऽ नहि चारि छै। चप्पल मारबै ते कहि अधिकार देलियनि छै हन हँ। हमर जे जुबान अगर फालतू चलऽ लगलै ना चाहे हाथ चलऽ लगलै तऽ ओहिसँ पहिले ही घसकि अरे जेथिन। तोरा से नहि तऽ तऽ मुंह एको लगा इज्जत नहीं बेकार है हाँ, एको हाँ, इज्जत नहीं बचल पता नहीं होतै। कोन कुल खानदान में से आबि गेला तू एहिठाम अपन हैं? खानदान बड़ नीक कहलकै अपन जे- खानदान बड़ नीक आ हिनकर खानदान से बेसी हमर खानदान खराब अपना घर के टेटर सुझबे नहि करै छथिन दोसर के छथिन घैला उठबै लए बढ़निया सब झाँटि देबऽ जा काकी की भेलै ई दोसर के समझबै बुझबै छलखिन हिनका की भेलै मारैया हमरा मंगला के बौओ मारैया मंगलो मारैया ई की कहै छथिन मंगला मारै छै ना मंगला के बौ कथी ला काकी कहै छै चलि जो ने मरि जिया बौआ के डूमि के बी खा के मरि नहि होइ छौ से ई तऽ जुलमे वाला बात अपना से हेतै कनिया मरल हमरा ना आत्महत्या जे करै छै ने ओ कायर बड़ होइ छै मारलक कनिया एहन काज नहि करी रे पुतोह में सास में तऽ धनमा धनमी होइत रहै छै लेकिन बेटा हिनकर केहन कुकर्मी भऽ गेलनि जे हिनका मारै छिन कोनो से देखै देती ए हमरा भेट होइथिन तऽ हम कहबै जे इएह एगो करम बचियल छलै जते दुख से पोसलक पालक महतारी तकरा पर हाथ छोड़ै छी कोरी फूटि जायत मारे यौ सब मारे सब जे माय गे गे पिट्ठी उठी सब हमरा फूटल छी खाना उना खेला ना नहीं खा आँय? नहीं खा हम तऽ काज से जाइ जात ने हमर ननद छी खाना देथिन खा लिहत लेकिन बड़ा जुलुम होइ छै हिनका संगे जा सब दुखाए दुखाइत होतै देख तुम बेटा पुतोह दुनू मिल के मारती बूढ़ आदमी के पकड़ के तीर ही चले हे भगवान केहन तेल केहन बगैर लोग देल छथिन। जाटा भए भए गेलै माथा जे आदमी एते गंजन करतै से सेवा तकरा से सेवा के उम्मीद रखै छै ठीक छै जा जात हमरा घरे हम हमर नाना से मांग लियत खाना रहियत सही समाज कथी ला रहै छै भेटतै तऽ नहि कहिया एना माथा गेलै मारतै हमरा कनिया नहि कहिया के माय गे यही दिन ला बाल बच्चा लोग जाइ जलमन जलमाबै छै देखियौ तऽ छोड़ा के कते मुश्किल से पोसल के पारल के बुढ़िया के चार चोटी ए रो मंगला हाँ एकटा बात बता की ई गांव समाज में कोनो इज्जत प्रतिष्ठा नाम के चीज छै कि नहि छै की भेला जे कुछो केलियै हम तोरा जे सब दिना ओ तोहर कनिया ओकरा मायके जे मारै छौ आँय तू बता तऽ एहि गाँवमे आओर लोकके बेटा छै कि तूही टा बेटा छी तोरा कनियो शरम नामके चीज छौ कि नहि छौ एहिमे शर्म के कोन बात है अगर मारबे केलकै तऽ कथी भऽ गेलै अरे तू पत्निये पूजा करै छी आँय हमर माय है ओकर साउस है हमरा जे मन होतै से करबै दू चारि थप्पड़ आ मारि तोरा देबै तऽ की भऽ देखला से गेलै? हमरा बेटा नहि छै आओर गोरे के बेटा नहि छै काल्हि ओकरो बेटा जब मारतै तऽ नीक लागतौ तऽ अपन अपन बाल बच्चा के सैंत के रखऽ ने समझा के रखऽ ने तू ही हमरा कुरान पढ़बऽ लागली रो हमरा पढ़बऽ लागल करै छै जादे देखा जादे फकरा नहि पढ़ हमरा सामने में जादे अथी नहि कर की फकरा नहि अपन पढ़ब? घर के पहले टेटा निंघारा सुन कर एकटा बात एहि गाँव में अगर आइंदा एहि तारीख से माय के मारपीट करतौ तोहर कनिया तऽ मुखिया के बोला के चारि आदमी के बोला के बड़ा खराब हेतौ एकर तोरा नतीजा जकरा मन है तकरा तू कह मुखिया सरपंच थाना पुलिस कोर्ट कचहरी लेकिन हम सब कुछ एकर मतलब तू कनिया के पूजा करते रहबी तोरो मारि लागतौ ई बात तू बुझिए एहनो लोग भेलैए माता पिताके लोग भगवान जकाँ पूजै छी आँय एहन पुतोह इएह लोक कहै छै बेटी आ पुतोह आ ये कनिया छी ये सुनू ने की भेल आ ये सास कतऽ गेलै खेत आर गेल हेथिन ए घरेमे होबै रखने की नहि ये आ एगो बात कहू बे एहि लेल लोक कहै छै कि बेटी आ पुतोहमे आसमान धरतीके फर्क होइ छै बेटी जैसे मायके आँतरी खोजैत रहै छै आ पुतोह जे छी जे ओकर मोटरी खोजैत रहै छै कि कोन अङ्गनासँ केम्हरसँ हमर सास मोटरी लायल आँय अहाँ जहन साउसके साउस नहि बुझबै तऽ अहाँके बेटी बुझत सात गड्ढाके मार जे अहाँ मारै छियै अगर तऽ घरवला रहै तऽ घरवलाके कहिती हम जे घरोवला मारै छथि अहूँ मारै छियै कहै छै माता पितापर हाथ छोड़ि आ कोढ़ी फूटि जाइ छै अहाँके कहिनो नीक लगैए आँय आयल रही कोना होके तऽ भर गाँवके लोग बड़ा तारीफ करे लेकिन एहन नटिन भऽ जेबै से कोइ नहि जनैत रहे बुझली बजल बजल कथी अखन तऽ हम शुरुए भेली अहाँके की बाजऽ के से बाजू ने सफाईमे नहि अगर भऽ गेल अहाँके रामायण अथी महाभारत कयल तऽ जाउ हमरा अंगना से ओ हमर देखियौ सास छियै। ना तऽ हम नहि नीक जानबै। बात ककरो तीत लगै छै अच्छा। नीक ककरो तीत लगै नहि, छै नहि, अहाँके पंचायती लेकिन मे तैयो लोक करैला बढ़बै उसिन उसिन खेबे करै छै से बात छै पंचायती में बढ़बै ले आयल। ए, हमरा घर में की होइ छै, पंचायती नहि होइ छै। पंचायती तऽ करवाबऽ चाहब तऽ गाँव में तेते बड़का पंचायती कर देब अरे जे अहाँ अपन दुनू टटलिया- प्राणी के दुनू अपन प्राणी के टटलिया निकाल देत गाँव से बुझली धऽ कर ससुर के नहि कहै पटकने छै। रहब, ई अपना नैहरा में बुझाइ देखने आयल एकरा महतारी के ससार रहै छी भौजाइ ओहि बुढ़वा तऽ वएह मुसा के देखने आयल छी नहि देलकै उठा कऽ ताहि खातिर ओहि बुढ़वा मुसा के ओ धोतिया में हवा हमर हवा चलि ये हमरा ससुर के पेंशन मिलैया हमरा सास के मिलैया कहै छै ने मिलैया। आ तोरा लगा कंगाल छी कंगाल छी सब दिन तेल सुर उड़ै छियै अपना ला झा गाँव में शोर छौ उ तऽ बुढ़िया नहि कहने छल तैयो कहलियै हुआ कि जाइ छी आग धऽ अबै छी थूक धऽ देबै नहि कहै छी की देबै। एहन नटिनी आ ये एहन एहन पुतोह से नीक कि बेटा हमर कुमारे मरि जा से नीमन लेकिन एहन एहन पुतोह नहि नीमन अपना बेटा के तोरा रखिया जकाँ नहि टा के बेटा छी लेकिन तोहर एहन पुतोह मिलतै तऽ टांग हाथ धऽ के धऽ चट से ओ दार दऽ देलियै उतार तऽ एहन देता ने पपीता के चला जका जे जराइयो लायक नहि छोड़तौ धछिया तैरे के जकरा देखऽ से मुंह उठा लेता चलि लेता हमरा समझाबै लए गे धछिया अपना घर में आगि लागै छौ बजर गिरै छौ अगडाही लागै छौ सास ससुर के बारहन से झटै छी से नहि देखै छी हमरा समझाबै लए आबै छथिन आ आबऽ दे मनसा के कहै छै तकर बाद तोरा घरमे छै डरो होइ छै। बाप बाप रे बाप अस्तरी तोड़ि देलक हमरा बजबैत बजबैत जकरा देखऽ से मुँह उठा लैया चलि आबैया हमरा अङ्गना घर चलि आबैया हमरा अङ्गना घर ओहो हुलकी मारथिन पलङ्ग पर हिनकर गद्दा बिछायल छनि आ सरसों के तेल में लहसुन टभकायल छनि मालिश ले अहाँके झच्छे नहि आनी आ ये नहीं तोरा अरिया गेलियो आब तोरा से पहिले तऽ मारै छली तऽ ममता लागि जाइ छलौ कि जे कथी रे एते मारि मारै छी है ने लेकिन तू तऽ हदे पार कऽ देली आ कि कोन बुढ़वा बुढ़िया के मारि लागै छै घरमे से कहता तोरा अङ्गना कोइ एलो हन आइ तक कहै लए आँय जे हमर बेटा मारलक हमर पुतहु गारि दै छै ओ मौगिया जाइए एक रत्ती गो आँय बंठी आ से आयल हन हमरा गरिया के गेल हन एक चिटा गे अपने साउस के जे सात घाट के पानि पियने छै ससुर के हमरा भोजन ओ धोती पर लगा भेटलो के न छै कथी लए हमर देह डाहै छी तोरा दे तोरा तऽ डाह दै के चाहिए हमरा लेकिन हम तोरा छोड़ि देलियौ वएह दिन ई कतऽ ई टटीबा चलि गेलै से नहि जानै तऽ तब ने एकरा इलाज करतै बढ़िआँ से एकरा कथी रखने छी मूर्ति के पूजा करे ला रखने छी हे पूजा नहि मर्दवा गाँव में पूरा हल्ला कऽ देलकै हन पता हौ कनिकबा छोड़ा मिलै छै रास्ता में हमरा की कहै छलै जे एना बात ओहिके बाद मोछ वाला नहि हमर दवा सेहो मिलै छल दुनू हमरा कहै छल जे मायके किया मारै छी एना किया मारै छी बताइ तऽ बाप रे बाप, मारे त मारे हमरा अंगना घुस के बुढ़वा मुसा कथी जे चाहै छलै, छीही? से गेल हन आँय? लड़का मौगिया गेल हन ने मरे छीही ने लोक के मरे दै छी, ने जिए छी ने जिए दै छी ककरो। आँय, आ सबके घिनबे पर लागल छी जे अपनो नाक कान कटबै छी, हमरो सबके इज्जत प्रतिष्ठा नीलाम करै छी पूरा गाँव घरमे जा जाके। आँय गे? एना थोड़ी मारतौ, मारतौ ना, एना थोड़ी मारतौ गै, कतौ मरि केला ने जाइ छै। हाँ सुन, सुनू ने, ई ने मरत ने मरऽ देत, ने जियत ने जियऽ देत। एगो काज करू, एकरा हाथमे आब लास्ट रुपया छै, बाटी थम्हा दियौ आ एकरा घरसँ बेघर करि दियौ। ई दुनियामे जहाँ मर्जी हेतै तहाँ जाकऽ आ भीख माँगि कऽ खैतै। एकरा सबसे बढ़िया रहतौ, सबसे बढ़िया रहतौ, बुझली ने? जो ओनिहे कतौ चलि जइहे आ तकर बाद ले ले आइमे पकड़ कटोरी। घर से बहनी कऽ देलियै धार। हाँ ले रोटी पकड़, जो मांगि कऽ खइयै जो। बुझली ही? आ घर में फेर दोबारा तू अइहे ने, ओनिहे भीख दुख मांगी है। सकल देख लेबू ना। अरे त गाड़ी बच्चा के पकड़ लिया घर कतौ में दिल्ली लगा मुंबई परदेश निकल जाओ, ट्रेन में भीख मांगे है तो कतौ स्टेशन पर बैठ जा भीख मांगे, जो निकल घर से बाहर। आ घर के फेर मुँह नहीं देखी है, दोबारा लौट के नहीं है, बुझिए कि बेटा पुतोह हमर मरि गेल। जहिया तोर घर वाला मरि गेलो तहिया बुझिए कि बेटा पुतोह मरि गेलो। जो लो जो चप्पल, आ चल जो सीधे नजर के सामने से, फेर एनी उलट उलट के देखे छ, जो जो। गला खेल तू गला। बाप रे बाप रे बाप रे बाप, हम नहीं जाने छलिए कि जे कोनो मनसा मौकी हमरा आंगना आइते उपराग दैला, ई त हमरा चले लायक नहीं आब छोड़लक बुझी गाँवमे। माथा पर के बोझ हटि गेलो, दिमाग हमर हल्का भऽ गेलो, अब टेंशन सब खत्म भऽ गेलो। कतौ ओनहिये मरि जेतै, धसि जेतै, खत्म भऽ जेतै। सुनू ने। की? चलू ने, खीर बनेने छी, कनि खा लेब। चल।